हाँ गुरुजी। जल्दी जल्दी तुरपाई कर ना। जल्दी जल्दी करे छै, भीड़ से दसै के नहीं देखै छियै। कते कपड़ा आना छै, एकटा के तुरपाई नहि भेलो भोर से, तऽ ई कते चलते तुरपाई- भोर से तऽ 10 टा तुरपाई कर चुकल छी, कते तुरपाई करबै? थाकि एना जाइ ई छी, नहि चलतै? बुझै छियै। चलतै की? जल्दी जल्दी ले कर। करते चलिए, ले करै छी। गारा के की जवाब देबै? ले ने, भए जेतै 5 मिनट में। ले जल्दी जल्दी ले कर। 5 मिनट भए जेतै। हमहूँ फटाफट मारै छियै ने। हमर कपड़ा आर भेल सियल? नहि। के छौ बौ? चश्मा निकाल ले तऽ नहि देखल पूरे आँखे। चश्मा नहि, आब नाम ठेकान कहबो तऽ फेन एहिमे लिख कऽ राखने छियै तऽ कहऽ ने आर्यन पड़तै। देवदास। आर्यन देवदास। हाँ, आ गाना गाम देखन के दोसर नाम प्रणाम कह। करू। दोसर प्रणाम देखन। गामो के नाम कह। नहि नहि, गाम के नाम नहि कहै लए पड़तै। नहि, आर्यन देवदास। हाँ, तिला तिलाठी कोलाडी गाँव पालिका लिखेने रहत तखन लौनिया। हाँ, हाँ। तऽ से छै तऽ अखन हाँ। बंगलापुर की कहै छै? वएह ओ आगाँ मे कनि डिजाइन मे देने रहियै भांगै लए। अच्छा ठीके छै, तोरा कपड़ा तोरे कपड़ा मे लगल छै, देखै छै कते जाम छै। काल्हि मेला जायके छै। काल्हि मेला जायके छै ने, साँझ मे चलि आबियौ, भए जेतऽ। अच्छा। नमस्ते। हम नमस्ते। चलै छी। नमस्ते। अरे वाह, मोतियाबिन मारि देन तऽ बड़ तऽ मिस्त्री कहाँ बड़े नीक नहि से। मोतियाबिन नहि मारना छै की, बुझलियै ने? ए सुनू कपड़ा काची, कते आइ भीड़ भए गेल छै आइ सुनू ने। काची, ओ ना दर्जी दनरू कपड़ा सी सी देलियै? दसै के बहुत भीड़ भए गेल छै की। हां। करि रहल छै आब। आइ हमरा देरी देरी दीदी ने करबै। हमरा दीदी के ब्लाउज कपड़ा से सी दियौ। अच्छा ठीके छै, उ सी लेबै, नहि कोनो बात छै, अहाँ दियौ। क्या ने था या हमरो के उ तीनटा छै। कामे छै, आब जेटा है ने हां। तऽ हमरो क्या देब की। ना सुनू ने काची, हमरा दीदी के ना काल्हि जाके मेला छै, अहाँ काल्हि सी दियौ, नहि तऽ साँझ हम लए जायब। अच्छा ठीके छै, साँझ में जे छै ने 7:30 बजे हाँ। अपने के मिल जेतै। रे चलवा। हाँ गुरुजी। नाप ऐ लेतै। हम अपन कपड़ा लानो, सर सुरल कपड़ा है ले, कनी बाकी छै, तुरपाई में बाकी कथी छै। बाकी छै? दे तुरपाई करते हम ओते नहि पास बुझै। अहीं के तुरपाई ए, आना सुनू। तुरपाई करि ए रहल ओ छै। ब्लाउज पिन्है छै, तुरपाई हमरे भए रहल छै, ई ब्लाउज के भए रहल ए छै। नहि चिन्है छियै हमर बहिन के, केहन नटिंग छै, बेसी तऽ बजबै ने तऽ बड़ मुँह छोड़ि देतौ। अरे हमर बहिन पे लाइन ताइन मारै छी? लाइन नहि मारै छी, कनि आँखि चमकाबै छी। बदर खस में आँखि चमकाबै छै। ओ गुरुजी केहन चलबा रखने छौ? सुनो ने कहै छी। ऐ सुनो ना, ओ कथी ला हल्ला करै छौ? सुनू ने कहै छी। कथी? लोड शेडिंग नेपाल में कते भए गेल छै, लाइन कटि के सब किछु खोलि के पंखो हौंका पड़ै छै, बहुत काम कर रहल छै की। यौ नहि सिए के छाल तऽ कहि देतियै, अहाँ जकाँ बहुत दर्जी छै, बुझलियै ने? टाइम पर अहाँके भए जायत। कहिया टाइम पर हेतै? दूटा से सीते छियै एखन तक, टाइम पर भए जेतै टाइम वाला? ऊ कहिया हेतै? अहाँ सनक सनक बहुत छै, टाइम पर भए जेतै। आब अहींके काम में लगल छियै, तुर पाइयो टाइम अहींके पर करि कथी रहल छियै। हेतै? टाइम पर कथी हेतै, सकल कहाँ कहै छी? दसे के मेला जेबै ने काल्हि? हँ। अहाँके भोर तक में पूरा फिनिश कए के दऽ देब। फिनिश तऽ नहि फिनिश भेल कथी तऽ करबै? टंगरी तोड़ि देब, ओतबा सोचि ले। फिनिश करबै कथी? कहिया ला ब्लाउज करबै? पहिलुकबो अहाँके क्या देब, अखन जे लाबना छियै ने। अयो टेलर मास्टर। कोन चोर अहाँके जे हाथ से हाथ हना सुनू। हाँ? हमार पहिले आगाँ करि दे, बुझलियै ने? हम कनि मैडम के देखै छी, मिस के अहाँ सब देखो। हो बो सुना कहै मैडम छौ। यौ। सुना ओए। कहै छौ बो। ओए मैडम भोर में तू चलि आबिहे, कनि लेडीज ठीक सब छै, के सब देखै बच्चा लै छै। तू जा कनि बो, तू जा। हम जाइ छी। तू जा। जाइ छी मैडम, आबि मैडम जाउ। सबके क्या दै छै, जा। हम जाइ अरे छी। बो चलबा। हाँ गुरुजी। तू पाइ बंद कर तऽ पहिले। चोर तू पाइ बंद कर। ले। तू पाइ बंद कर। नहीं करबै। ऐ तुरपा से बने के भाग रहा के खाली खा खा ला घोसरा ले। अच्छा हम अच्छा नहि सुनू बात छियै। क्या रहल छियै? क्या ना चल यो, ए नाप लियो ना, नाप लियो। क्या रहल छियै की? अरे चलबा, नाप ले तऽ बहुत नाप ले। ए अहाँ नाप लियो ना। बहुत नटीन सब छै, सबके पहिने कर। ए ना नहीं, क्या गुरुजी, कलर लिया? ऐसा हमसे हमरो क्या पता। लिया? गुरुजी। चश्मा के पकड़ लेबै आ बुझ मुंह में ठुसि देबै। भाई जी पकड़ के ना उखाड़िए ला, नाप लो, ले जा दीदी, नाप ले। अरे चलबा, बहुत नीक लोग सब छै, सबके नाप ले तऽ पहिले। आई भी लोग समझिए। हां फा वाले ने बजा। गुरुजी यौ। हाँ। यौ 25 अत्ते यौ। 25 आते लीड कोना गेलो भोर? पढ़ल नहि छी रे? नहि पढ़ल छी ने, 2 क्लास में दुइये दै छै। 25 25 पॉइंट आते की दू कहली? क्लास में दुई दै बेटा का खबर अरे चलबा। ओना नहि चलगे, छोरा सब सटियाइ लगे। अरे चलबा। रे का खबर सुन न कचो, तू देखे में बड़ नीक छी ना रे? लगे नहि छै। अरे नहि लगै ओ छै। कपड़ा टेलर मोती ओथी चढ़बै छै तऽ कथी चढ़बै? अरे चलबा, सुन ना तऽ। कथी करै छौ रो तू तो खापर? अच्छा सुनू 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 सुनू, अहाँ कनि साइडे में एरो बो। नीक से लोग कनि फिटिंग सियम, बुझलियै ने? फिटिंगे सीधा यौ। हमर घर वाला कहैत रहे जे केहन सिया खाली ढक कुर्ता ढक सियाबी दीदी के आता छल से नाप गा। रे बदर खसबा कत केहन दर्जी भे, नीक से अपना यौ, सुनू। सुनू सुनू ने यौ। हां बस गुरुओ जी से नीक हम नाप लै छी यौ। कपड़ा सियल सुनू ना। बुझलियै ना ए चलवा से तऽ हमर दोकाने बढ़ि जेतै। नहि बैठ, सुनू ने यौ। तुरपाइ कर, ये पकड़ रखना। तुरपाइ कर, तुरपाइ कर। यौ। ए सियल जाओ एतऽ। हेरो चलवा नापू यौ, तब हमही बैसै छी। बैठ तू बैठ, हम अपना से नापै लाब छी। तब हम सिए दै छी। नहि हमर लग नहि सियल। हम अपने से गुरु से नापै नीक से छी। सीधा सुनू नहि ना। नहि छोड़ू, हाँ, नहि नीक हम से सियल। सीधा। अच्छा लिअ, तब हम शर्टे फिटिंग। ई दुनू हाथ ऊपर करू तऽ। ए ओतऽ नहि भिड़ियौ ना। ई बदरका सेट सेट के आबै छै दिन भिड़े ले रहा ब्लाउज के नाप तोरा पहिने लिअ चश्मा पड़तै ठीक ना। छै देखी देखी। केना खराब ऊपर छै? देखा दे तब नहि देखो छै चल खोल लियौ करू। हमर चलवा लेलके तऽ कहै छै कुर्ता, ई तो ब्लाउज के अहाँ फिटिंग लेबै ना। केना टाइटे कर देबा हैं, कनी ढीलो रह देन, कनी फैल लेबो त करे न। मीडियम मे। हां अच्छा लिअ मीडियम। सब दिन इएह काम करै छियै। हमरा ओते नीक से नहि सूझे जे चश्मा चश्मा लगा फेंक देबै तऽ हमर हेतै। अच्छा लिअ मीडियम मे। आइ कोन बड़ मुतिया बिना उडेन ऊपर करू हाथ के। हाथ में हमर लकवा मारि देने रहे बुझली ने छोटिया में, की कहबो। गुरुजी बढ़िया से लाब। 33.4 इंची बहुत ऑर्डर छै की। यौ गुरुजी जल्दी जल्दी करू ना। जल्दी करबै, देखियौ कपड़ा कते भीड़ छै ओना की। अच्छा बाएं आना करू तऽ। कनी नीके से। ए मियां से तो ओतऽ सियै छियै, ओतऽ सियै ना। अतऽ से ल ठीके छ। 13 इंची 2 पॉइंट। हाथ ऊपर करू। मार बदल का 10 दे हाथे ऊपर करबा हैं। तऽ एहि बाएं के नहि लिअ पड़तै। कथी ई बाय मोटायल सी में लटि गेल छै तेना करै छै। भए सकैत है तऽ अहाँके फिटिंगे नहि कए देलकै दर्जी। ए ई आना गला के लत एना के एना के ई के लत ई ई के लत हमर। ओहो गला के फिटिंग हम करबै तऽ हमरा करऽ ने दिअ, हम एक एकटा करबै ना। डर लागै छै हमरा पुता नहि आसिए चल अहाँ जाउ। एगे ले दीदी उ ले ले चल। नहि अब तोरा उतरे सियाल। नहि तऽ जेबो जेबै तऽ जो हमरा आबै छै कोनो काम नहि छै, एहन एहन कते आबै छै हमरा लग, कते भीड़ छै देखै छियै। करेबै काम तऽ करबू, आ नहि करबै तऽ नहि करेबू। सुनू ने आइ दर्जी जे खाली सिबो न करतै दोसर दर्जी सिया ले न, कम पैसो ले जँ नहि सिएबै तऽ नहि सियाबू, हमरा कते भीड़ छै ने। ए कथी कथी नहि सिएबै या? आब आलिए में घुरि के चलि गेल छियै हैं, अलग अलग बजै छियै हैं। शांत रहू। अहाँ ग्राहक छियै तऽ हमर ग्राहक के काम छै तऽ आना नहि छै बजबै तऽ हेतै। अहाँ फिटिंग मांगबै तऽ हमरा सेब नापऽ पड़तै ने। नहि हम जाइ छी, हम जाइ छी हमरा है छोड़ दियौ, है रुकू ने। छोड़ दियौ। है। अहाँ कहै बहुत छोड़ दियौ। है रुकू ने, नहि रुकू। यौ नहि सिएबै। है अहाँ दीदी के हम पूरा नाप लऽ कऽ सी देबै, पूरा फिटिंग कए देबै। अहाँ रुकू हम ने। की देखै छी हमरा यार? नहि नहि तऽ हम की ने प्यार से कहै छी, रुकू ने। कतरे चल जो। आना दर्जी नहि छै, बहुते दर्जी छै। अहाँ दीदी के हम नीक से फिटिंग कए कऽ सी देबै। हमरा अहाँ आबू दीदी के ओतऽ। नीक फिटिंग कए दै छै। अहाँ जगह दर्जी हमर बहिन के बॉयफ्रेंडे सब छै बुझलियै। हँ तऽ हम नहि छियै, हम अपन काम छियै, दर्जी छियै, नहि देखै छियै। तऽ देखलियै दर्जी केहन दर्जी छै। क्या बहिन के भैया गला के लू खिसिया गेल छै ग्राहक सब। पछाड़ी में गला के लू। घर वाला हमर चलि गेल तऽ ऑफिस से खाय लए नहि देबा, कते रे बैठल रहबा। 5 मिनट में 6 पॉइंट। अगे अच्छा पट्टी लिअ दिअ, रुकू तऽ। दू जल्दी फटाफट। हँ उ की लेलियै? 9 इंची। गए ओकरो लाइन मारि लेल के पैसा बचि जेतै के की करे खातिर तोरा आनल छै के। अच्छा रुकू ने, हमरा पहिने लिअ ने दिअ। हां अहाँ के लिअ दाव कथी यौ? नाप। ए ना अहाँ मने कथी लगल? नहीं मने कुछो नहीं बदल ना बोलो। किछो और लगल? नहीं नहीं ना बोलो ना। ए बदल खसो आ बोनो नहीं बस नहीं नहीं के नाप लिया जेबै। जेबै कथी लै छै तऽ कहऽ पड़तै, नापे लै छियै ने हम किछु। लू ना फिटिंग पट्टी का 6.2 इंची भए गेल ना? भए गेलै। आप कपड़ा किया से को? कपड़ा नहि, अहाँके किछो सिबै के यऽ? हमरा नहि सिबै के। फ्रीए मे सिबै। फ्रीए मे सिबै। पैसा पैसा नहि लेबै। नहि लेबै। गे गे कथी कान पुस्की करै छी गे मनसा दे गे? सुन कथी कथी के मनसा था छ कथी? अहाँ किछो सियल छ, अहाँके नाप लेब, अहाँके फ्रीए मे सी देब। से कहै छला? हां। आइ हमर बहिन के कथी कहै छलियै अखन? कथी कहै छलियै फ्री मे सी देबै? मतलब कहलियै डिस्काउंट होइ छै ने। ए बात नहि छुबै छी हमरा से। हमर बहिन लाखों में एक छै बुझली ने, पीस बनल कहियो झूठ झूठ नहि बोलै छै, दर्जबा जगह सबसे छीना हारने रहै छै बुझलियै ने। के ई पर्सनल मैटर छै दीदी, लग खोलि के कहि दै छियै तऽ हेतै। अपनो के दुनू के बीच के बात छै, अपनो के दुनू के बीच के बात छै दीदी, कहि दै छियै। की की बात चुप चुप करै नहि इएह कहैत रहियै सिए दे की लगे लिअ तऽ भए गेलै सब किछु, नाप ताप लए लेलहुँ यऽ। खाउ हम नहीं नाप लेलियै। भोर में 7:30 बजे जाके मिल जा। फुसला लै छै कि तोरा हमरा दुनू टा के बीच के मामला छी। फुसलाबै छै गे मतलब खसुआ कथी कथी फुसलाबै छी? अरे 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 छोड़ छोड़। पूरी मतलब फुसलाबै छी रे। गुरुजी नाप ले, हम गुरुजी आओ। सुनू ना, सुनू। सुनू ना यौ। काल कुमार तू नहीं देली ना, काल कुमार नहीं देली। सुनू ना। ए की सुनो यार? चल खसा। काल दादा काल दादा काल दादा काल दादा काल भागना भागना दादा काल साला दादा। लगे। रो चलवा उठा चलवा रो बो एहन ग्राहक सब एतो तऽ ई दोकान हमरा बंद करऽ पड़तौ। लगे छै बेच के जा पड़तै दोकान। साइडे में काम करऽ पड़तै। 10-20 टका एगो दोकान में पैसा अब ग्राहक के भगाबऽ पड़तै, काल्हि भगबऽ पड़तै। पैसा पैसा। आब की करबै? पैसा पैसा पैसा। आर दुखै छौ। पैसा तोड़ि देलको। चलो ई ना सब। घर में जाय देबो पैसा ना। ई सब तोड़ि देलको, बहुत पैसा ना खराब घर सब पर छौ। जाय देबो नहीं जे खराब। आइटम सब रो डार तोड़ि देलको। हमरा लगै छै नियते में खोट छला तब तऽ अते मारि लगल स्लाट में हमरो लगल। हमर नियत बहुत चलो भले गुरुजी काम अपने करू। बुझै छ। गुरुजी बुझि गेलै, काम करू काम करू गुरुजी। अच्छा ठीके छै, हेतै चलबा। गुरुजी काम करू। आब ई हेतै काम गुरुजी। सब कए दे, दोकान के आब बंद कए देबै। हेतै गुरुजी। नाप नाप देखू, नाप देखू आ कपड़ा काटू लिअ 3 पीस यऽ। ई सब ई सिला तुरपा भए गेल एकर। ई सब ओकरे छियै? हाँ 3 पीस यऽ। देखियौ कि हमरा केना न केना लगै छै। नहीं नहीं गुरुजी एते खराब नहीं करू। तोही काट चलबा चलबा। हाँ गुरुजी। ई सब छोड़ि दे आब। ला गुरुजी राख चलू। अखन बहुत थाकि गेल छियै। हेतै हम 4 बजे 4 बजे रातिए से हेतै हम करऽ साँझ लगबै। दै छियै, चलि दै छियै, चलि दै छियै। हम जाइ छियौ दोकान तोकान बंद कए के या या जल्दी या हम जाइ छियौ आब। लिअ चलू। नमस्कार दर्शक बिन, हमर नाम निरुता। हम दुलारी। हम आर्यन देवदास। हम देव कुमार मंडल। दीपेंद्र मंडल। अगर ई वीडियो अगर मन पसंद है तो लाइक जरूर करब। शिवम क्रिएशन के सब्सक्राइब कर दम, लाइक कर दम, कमेंट कर दम, साइड में बेल आइकन लियो ओकरो डोला दम। हमर से अतने विनती है। Thank you.